जिन्दगीमे अगर हारऽ लागब ने तऽ फेरसँ उठि कऽ आगू बढ़ब। अगर लोक अहाँके पैर घीचत ने तऽ हिम्मत कऽ कऽ उड़ैके कोशिश करब। लोक अहाँके बुराइ करत लेकिन अपन हिम्मत नहि हारब। लोक अहाँके कहत जे ई चीज अहाँसँ नहि हैत, अहाँ हारि जायब। एहि चैलेंजके अपना ऊपर लऽ कऽ लोकके जीत कऽ देखायब। लोक अहाँके कहत जे नीचाँ गिर जायब, मुँहे भरे खसब, अहाँ बुते नहि भऽ पायत, लेकिन बीजके जेना मट्टीमे बीजके लोक पैरसँ दबा दै छै, लेकिन तैयो ओ मट्टीके तरसँ उगै छै, झाड़ बनै छै, गाछ बनै छै आओर फल आओर फूल सब होइ छै। तऽ लोक कतबो अहाँके दबा दैत, अहाँके नीचाँ गिराबैत, अहाँके खिस्सा करैत, बदनाम करैत, लेकिन अपन हिम्मत, अपन हौसला, अपन उड़ान कामयाब राखैके, आगू बढ़ैत जाइके, बस बस बीजके जेना फल आओर फूल अहाँके वृक्षमे भगवान जरूर देता। बस मेहनत करैत जाउ, कामयाबी जरूर भेटतै। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली। फेर भेटब दोसर वीडियोमे। की